उठ बज गेल खेल जोगी बहिना उठ भैया भोर पास सावन नाच जीवक जागत। नमस्कार, हम अपराजिता झा सॉमरसेट न्यू जर्सी से छी। हमर सबके 3 मेंबर। हम जूही ठाकुर महाराजपुर से और हम एतऽ न्यू जर्सी में समरसेट में रहै छी। आइ के दिन बहुत स्पेशल अछि। हम सब सब साल के तरह फेर एहि बेर इकट्ठा भेल छी। आशा अछि कि अपने सब एहि पेज के लाइक करै छी, एकरा शेयर करबै पोस्ट के। भाय बहिन और भाउज तीनू संगे मिलके एक जगह बैस कऽ होइ छै, गीत नाद होइ छै, अपन फोक संगीत जे मैथिल के छै और बहुत हर्ष उल्लास से ई खेल मनायल जाइ छै। अपने सब देख रहल हेबै कि अखन 1 डिग्री टेम्परेचर छै एहिठाम। हमर सबके मुँह से भाप निकलि रहल ये। एहि वीडियो के चलते हम सब बिना जैकेट के छी ठाढ़, बहुत ठंड छै। और जूही जी के बहुत बहुत धन्यवाद कि हमर सभक ई बहुत दिनक सपना कि हम सब लाइव आबी जखन हम सब ई 9 दिन के पर्व के मनबै छी। काल्हि अपने के की प्लान ये? काल्हि सब हिनकर विदाई हेतनि तऽ 5टा मैथिल परिवार मिलकऽ हुनकर दही केना चूड़ा कऽ कऽ अपन देखा सबके दियौ? कयल जाइ छै। दही पौर कऽ दही चूड़ा मिठाई ई सबसँ सामा के खुआयल जाइ छनि। जेना बेटी के विदाई करे काल में दही चूड़ा खुआयल जाइ छै तेनाहिते हिनका सामा के विदाई करे काल में दही चूड़ा देल जाइ छनि। भाय के फाड़ बान्हल जाइ छनि मिठाई सँ, चूड़ा सँ, गुड़ सँ और ओहिके बाद भाय सामा के तोड़ै छथिन। एतऽ तऽ खेत नहि यऽ लेकिन कनी जगह बचेने छी जकरा कोड़ि देबै जाहिमे सामा के हम विदा करबै। आशा यऽ कि फेर अगिला साल सामा चकेवा एथिन आ धूमधाम से फेर मनायल जेतै और फेर अहाँ सब संगे भेंट हेतै। सामा चकेवा के पुनः सबके बहुत बहुत बधाई। मिथिलांचल के जे जे लोग देख रहल छी सलहेश यूएसए के पेज पर न्यू जर्सी से ई लाइव वीडियो देख रहल छी, बहुत बहुत धन्यवाद अपने के। बहुत धन्यवाद और सब भाउज के अहिबाती रहू। सामा खेला चलली भौजी संग सहेली, सामा खेला चलली भौजी संग सहेली। चाउर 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 भैया कोठी चाउर, चाउर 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 भैया कोठी चाउर, चाउर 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 चुगला घर में छाउर, चाउर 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 चुगला घर में छाउर।